नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करे छी। हम जानी हम सब समय संदर्भिक बातचीत लऽ कऽ ओना उपस्थित रहै छी, लेकिन कहियो काल के जे कहल जाइ छै जे स्टूडियो में कनिक हँसियौ तऽ ओ ओहि के माध्यम से जे छै से बहुत आदमी हंसै छथिन। आ आइ हम सब विशेष कऽ कऽ आइ अतिथि के बजेने छियनि जे हास्य कलाकार छथिन। हुनका जे रेडियो में सुने हेबै, विभिन्न मंच सब पर जे छै से देखने हेबै, लेकिन आइ हमरा सबके स्टूडियो में उपस्थित छथि जे अपना कलाकारिता के मार्फत से मिथिलांचल के माटि के संस्कृत के जे छथिन कल्चर सबके उजागर करैत रहै छथिन। आ विभिन्न ठाम में अहाँ सब अखन हुनका देखैत हेबै, एकदम चर्चित व्यक्ति छथिन। ओना अहाँ सब फिल्म में सेहो देखैत हेबै। तऽ आइ हम सब हुनका अतिथि के रूप में अपना स्टूडियो में बजेने छियनि, तऽ हुनका हम सब पहिले स्वागत करबनि। आ हमरा सबके अतिथि छथि जे हास्य कलाकार रविन्द्र झा जी और हुनकर श्रीमती प्रियंका झा जी, जे एके टा जे फील्ड में रहनाइ जे ओहो विशेष कऽ कऽ जे अपना मिथिलांचल में बहुत कम आदमी के देखबै, ओहो में टिकनाइ जे अखन तक जे छै से कलाकारिता में अपन भूमिका ओही प्रकार अखनो निर्वाह कऽ रहल छथिन आ एकेटा क्षेत्र से जे छथिन से ओ सब छथिन। तऽ हुनका विशेष कऽ कऽ हम सब जानय के प्रयास करबनि जे कोना जे छै से हुनका सबके एकटा क्षेत्र में छथिन, केना कऽ कऽ हुनका सबके जे जीवन संगी ओ बनलखिन आ अखन तक ले एकेटा क्षेत्र में रहि कऽ जे छथिन से प्राथमिकता देने छथिन। पहिले हुनका दुनू गोटा के स्वागत करबनि। दुनू गोटे के बहुत बहुत स्वागत छै। नमस्कार। प्रियंका से कोना कऽ कऽ जे छै से जे कलाकारिता अहाँके शुरुआती भेलै? हमर कलाकारिता तऽ शुरुएसँ बच्चेसँ कहि सकै छियै, किया तऽ हम बड़ छोट छलियै तहिये पापा एहि सेक्टरमे छथिन, तऽ मिनाप हमर घरे परिवारी पारिवारिके जकाँ छलै। तऽ ओसब गामपर अबै छलखिन हँ प्रवाहमे, ओहुना सब हमसब जहिया छोट रही तहिएसँ कार्यक्रम सब बड्ड होइ छलैए। ओहि समयमे कलाकार सबके माहौलमे हम बड़का भेल छी से कहि सकै छी। तऽ ओहि समयमे नाटक सब देखते देखते कनि अपनो ओहि हिसाबसँ माइंड तऽ भेल। तकर बाद जनकपुरमे अचानक इसकुल हम जानकीमे छली, तऽ ओहि समयमे रामानन्द युवा क्लब दसैँ दुर्गा पूजा रामानन्द चौकपर मनबै छलै, तऽ ओहिमे एकटा डांस कार्यक्रम छलै करऽके। तऽ रश्मि दीदी कहलखिन जे, रश्मि झा कहलखिन जे करबिही? तऽ हमसब कहलियै हँ करब। तऽ ओहिमे हमसब डांस केलियै, लगभग 54-55 सालके बात हेतै, तऽ लगभग 13 वर्षके हेबै, 13 वर्षके लगभग हमरा लगैए जे हेबै, 13-14 वर्षके। तऽ ओहि तहिएसँ बुझू जे हमर जर्नी शुरू भऽ गेल डांसेसँ। हम दुर्गा पूजाके डांस केलहुँ, तकर बाद फेर मिनापमे एलहुँ आ मिनापसँ अखन तक हाँ दिन लागले छी। और रविन्द्र जी, प्रियंका जी के तऽ छनि जे फैमिली बैकग्राउंड सेहो छनि जे नाटक लिखै छथिन हुनकर पिताजी रमेश रंजन जी। आ अपने के तऽ मतलब केना शुरुआती भेलै कि अचानक से ओहूमे विशेष कऽ कऽ अहाँ तऽ अखन पूर्ण रूपसँ फिल्म सबमे अखन देखा पड़ै छी? शुरुआत हमर इच्छासँ भेल। हमर इच्छा रहे धिये पुता करीबन लगभग लगभग हम 8 कि 9 क्लास में पढ़ैत रही। एखन हम जर्नी यात्रा हमर भऽ गेल 33 बरस जा रहल है जे ज्ञानी। आब ओहिसँ पहिलो हेतै, जहन हम बुझैत हेबै तऽ ओतऽ ईयर याद नहि रहै छै, लेकिन पहिले हमर इच्छासँ शुरू भेल, प्योर दर्शकसँ। तऽ केना शुरुआती कोन मंच रहै अहाँके लिए? हमर शुरुआती तऽ सबसँ पहिले कहब तऽ नाटकमे आगि धधकि रहल छै जे आकृति संस्था रहै, तऽ ओपन शो भेल रहै अहाँके तिरुतिया गाछीमे, जाहिमे अमितेश शाह निर्देशन केने रहथिन आ संस्था आकृति रहै। तऽ ओ हमर पहिली मंच है, ओपन मंच। तकरा बाद तुरते तुरते जनकपुर डूडे पत्रिका खुलल रहे, ते पत्रिको में हमरा बड़ी हिया फोड़ि के लिखने रहथि हमरा बारे में, बहुत मिक्स। ओ कटिंग I think हेबो करतै हमरा लग। तऽ ओ जे पढ़ी तऽ आओर हमरा जे छै से कतहु रहै छै ने खोँच खाँच लागल एनर्जी में, से आओर निखारि देलक हमरा। तकर बाद हम अहिना निरंतर जाइत अबैत रही संस्थामे। तकरा बाद दोसर नाटक भेलै वही संस्था थ्रू अहाँके काठमाण्डूमे भेलै, ओ कप्पर कोट कहि कऽ ओहिमे रोल केलहुँ। तकर बाद हम जे छै से खोजी तलाश करऽ लगलियै कतऽ छै की छै, तऽ मिथिला नाट्य कला परिषद हमरा जाकि टाइममे खासमे ओते हमरा जानकार नहि रहे, तैयो लेकिन इष्ट मित्र रहे ना हमरा। लेकिन जहन आकृतिसँ काठमांडू गेलहुँ ने तखने मिनापोके टीम एके होटलमे हम सब रहिए आ चीन नाम सबसँ रहे, ओ आकृति टीमसँ गाला मिनापके जेना पिंकू ई सब हमर साथिये, तऽ ओहिसँ घुल मिल भेल। तकर बाद अहाँके मिनापसँ हम फर्स्ट नाटक अहाँके ओ खाली मुँह देखै छै सुन्दरके रोल कहि कऽ ओ केलहुँ, तहियासँ बुझू मिनापमे निरन्तर। लेकिन मिनापे धरि अपनाके सीमित नहि बुझिए, हमरा अहूसँ किछु छै कि स्ट्रगल वाला। हम खास कऽ कऽ केहन चीज बेसी एक्सेप्ट करिए जाहिमे हमरा पसीना बेसी निकले, हमरा मेहनत बेसी करऽ पड़े। रिलैक्स वाला चीजके हम इग्नोर करिए, ओ तऽ बुझिए हमरा तऽ भइए जाए, एहिमे तऽ रिलैक्स छै यार। लेकिन जाहिमे पानि निकले, बुझाइले ओह मरि गई, ई शब्द निकले अचानक, ओहन सबके तलाश करी, तऽ ओहन सब रहबो नहि करी। तऽ हमरा मिनापेमे अहाँके राजकुमार भैया हमरा कहलथि हो से तोरा हम देखै छियौ जेना पूछै छै से दिल्लीमे एकर बहुत बढ़िआँ छै। तहिया जेना एखन ई काठमांडूमे एकदम इजी छै संस्था सब, एक पर एक अहाँके नाटक ग्रुप सब छै, नाटक संस्था सब, फिल्मके एक्टिंग इंस्टीट्यूट सब छै, तेहन ओहि टाइममे नहि रहे। यहाँके हम लगभग लगभग 50 सालके बात कहै छी। तऽ हमरा कहलनि जे एना एना बात छै, तऽ हम 51 अहाँके काठमांडूएमे पढ़ैत रही, तऽ एहिना आबी नाटक करी जाय कला पढ़ैत रही हम नेपाल कॉमर्स कैंपसमे काठमांडू। 51-50 के बैच रही, 51 एडमिशन मिल रहे ओतऽ नेपाल कॉमर्स कैंपस। तऽ हमरा एना पता लागल, आब ओ चीज सब तऽ बहुत छै, लेकिन एहि नाटकके बात करियै यात्राके तऽ हुनके कहल पर हम एक बेर पिंकू हमरा से पहले दिल्ली रहे चलिए, तऽ हुनका लग शेयर केलिए तऽ कहलक हँ एक से एक छै ओ दिल्लीमे एना एना। तऽ हम कहलियै ठीके छै, तऽ हम कहलियै इंटर कऽ लै छी, तऽ पहिले इंटर कऽ 11 के इंटर कऽ, हाँ ई भाषा रहे ते। दुनू गोटा के अहाँके जे छै से जे विवाह तऽ ओना मांगी विवाह से कि प्लान जे होइ छै, तऽ लेकिन केना दुनू गोटा के फेर जे नाटके के समय में जे छै से हाँ चीन जान भेल। लेकिन ओहि टाइम जे टाइम हम ई कहि रहल छी ताहि टाइममे ओ के छथिन हमरा नहि बुझल। मतलब हुनका विवाह से पहिने आ हुनका प्रति कोनो एहन प्रेम चाहे कोनो कोनो नहि प्रेम हमरा एखनो सब केना फेर विवाह फेर हमरा प्रेम जे जते हम हिनका करै छियै तते हम अपना दर्शकोके करै छियै, जे रहै तकरा सबसँ। आ माल जाल एकटा माछ देखबै हम अपना घरमे पोसने छी, तकर नाम हम बौआ रखने छी। हम शूटिंगोमे बाहर रहै छी तऽ हिनका सबसँ बात करै छी तऽ कहै छी बौआके खाना देने। तऽ मतलब प्रेम मतलब प्रेम अचानक फेर मतलब कि विवाह के फेर बात केना चललै, केना दुनू गोटा के विवाह के तऽ की भेलै संस्थापक तो से के क्षेत्र के एकटा हमर ताहि टाइम जे टाइममे विवाह के प्रसंग एलै हिनका साथे ताहि टाइममे हमर मूड रहै जे हम विवाह नहि करी। हम केला तऽ कहै छै ने अघाले नहि रहियै हम लाइकसँ कि नहि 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 विवाह तिवाह नहि। हमरा हमर पेरेंट्स सब गार्जियन सब कहबो करथिन विवाह कऽ ले, तोरा लेल जाइत तो माफ, तू जे जातिसँ बियाह कऽ ले तोरा लेल ई माफ, एते तक हमरा घर तक। लेकिन हम कहलियै जहिया हम करब ने बाबूजी हम आ माय कहिए तहिया हम अपने आपके कहलहुँ शुरू कर आब विवाहके अरेंजमेंट सब कर, हम कहि देबा है, लेकिन एखन प्लीज नहि। एखन खेला तऽ हमर दै छी एकटा झोरा रहैए रेडिये, तखनो कतहु हम दौड़ै छी, ताहि लऽ कऽ एखन नहि विवाह केनाइ ओते इजी नहि छै। जेना प्रियंका जी जे जाहि समयमे अहाँ सब जे मंच पर आबि कऽ नाटक करै छलियै, नाटकमे विभिन्न प्रकारके रोल होइ छै, तऽ ओहि समयमे जे लड़की सबके विशेष कऽ कऽ मधेशके बात करब, अहूमे विशेष कऽ कऽ जनकपुर धामके, ओहि समयमे लड़की सबके एकटा हुनरो रहलाके बावजूद भी हुनका बाहर नहि जा दै छै। फेर केना अहाँ केना अहाँके संघर्षक दौरान छलै, केहन केहन चीज सब बीचमे अकी केहन छै? नहीं सही बात कहलियै, लड़की सब तऽ रहै लेकिन मधेसी लड़की सब बहुत कम रहै, आ फेर पहाड़ी लड़की सब रहै लेकिन लड़की डांसरो पहाड़ी छलै, एक्टिंगो मतलब नहीं अपन मातृभाषा उसके नेपाली, नेपाली में नहीं बाजऽवला आदमी सबके मैथिली में डायलॉग जै समय पापा सब छलखिन ओहि समय में ओ सब तैयारी करबै छलखिन हँ। तकर में रेखा कर्ण के एक दीदी जे अखन नहीं छथिन उनको अथी भऽ गेलनि, तऽ ओ दीदी एलखिन। तकर बाद में मधेसी में एकटा ओ छलखिन, तकर में रंजू दीदी आ हम एके बेर आयल छी, दीदी नाटक करायल रहथिन आ हम डांस करायल छी, तऽ दूटा हमसब महिला कलाकार मिनाप में रही जे नाटक करी। तऽ ओहि समयमे बहुते रङ्गके बात सब, एक तऽ छोट क्लासमे पढ़िए, ओना पढ़ाइयोके बात रहै, तकर बादमे मैनेज केनाइ, तकर बादमे ओहि समयमे समाज जे घोघ तानि कऽ पुतहुके चौखटसँ बाहर नहि निकलऽ दै छलै, जे अहाँके 11 बजे सब सुति रहै छलै, तकर बादे बाथरूमो लेल ने लोकके प्रिया जाइ छलै। ओहि समयमे रङ्गमञ्चपर स्टेजपर ओहो बेसी लड़केके बीचमे दर्शक, मतलब मिनापोमे तऽ बेसी लड़के सब रहै छलखिन, ओ थोड़े बाहरके आदमी बुझै छै ओकर काका छै, बाबा छै या के छै। तऽ ओहि समयमे 10-10 बजे रातिके रिहर्सल केनाइ, फेर ककरो बाइकपर बैस कऽ घर गेनाइ। हम तऽ बुझै छी हमर काका हमरा छोड़ऽ जाइ छै, लेकिन समाज तऽ नहि बुझै छलै ने जे ओकर काका हेतै कि बाबा हेतै। तऽ बहुत बहुत चीज झेलऽ पड़ल छै हमर फैमिली बुझितो, मतलब आब पप्पा बुझै छलखिन, लेकिन कतबो छै तऽ माँ तऽ रहै छलखिन, तऽ केना बियाह हेतै, केना नीक घरमे बियाह हेतै या केना की करतै कहि कऽ एहन टाइपके। मतलब हमर साथियो सङ्गी सब बेसी हमरसँ दूर भागऽ लगलै, जे तऽ स्टेजपर चढ़ै छै कऽ कि दे अइ तऽ 10टा लड़काके बीचमे एनी टाइम रहै छै, हरदम रहै छै लड़का सबके बीचमे, तू बिगाड़ि देतौ, ई करतौ, ओ करतै कहि कऽ बहुत रङ्गके झेलने छी। लेकिन झेललाके बादो एकटा जगह भेट गेल तऽ बुझलहुँ जे हँ चलू कोनो बात। रविन्द्र जी, जेनाकि अहाँ दुनू गोटाके बहुत आदमी सब बहुत ठाममे से अन्तर्राष्ट्रीय अगर स्टेज पर कही या अपना मिथिलाञ्चल के नेपाल में विभिन्न ठाममे आदमी सब देखै छथि, देखै छलथि, लेकिन अखन विशेष कऽ कऽ जे एकटा हेरायल जकाँ भऽ चुकल छियै एम्हरसँ, से किया? इम्हरसँ हेरायल जकाँ नहि छियै, होइ छै कथी, आब जेना एखन स्टूडियोमे आयल छियै तऽ अपना घरके लेल हेरायल जकाँ भेल, एहिना छै। घरमे बौआ खोजैत हेतै, माय खोजैत हेतै, लेकिन एखन स्टूडियोमे छी, सएह भेलै। तऽ ई दूरीके हिसाबसँ होइ छै अपनेके काजके दरमियान। हम हेरायल नहि छी। हमरा हेरायल कखन कहितहुँ, जहन हम एहि पेशेसँ अलग गेल। हम एहि पेशासँ छी। अहाँ एखन साधन छै, साधनके प्रयोग करियौ, अहाँके हाथेमे हम देखाइ दऽ देब। हमरा जे दर्शक खोजथिन तऽ हुनका हाथेमे रहबै, हम हुनका पैकेटेमे रहब। खोजऽके प्रयास नहि भऽ रहल छै कि की छै? खोजऽके की छै, सॉफ्टवेयर नहि बिया सकै छै ने। एहि लेल जे आब मानि लिअ हम काठमाण्डू छी एखन, तऽ कल एहि पेशामे छी, एहि पेशामे छी। एखनो हम एलहुँ हँ तऽ वाह, एखन आयल छली तऽ प्रवाहमे हम परफॉर्मेंस करबैके मिस्टेक जतऽ मौका मिलै छै ततऽ करै छै। लेकिन हमर की, अहाँके हम पहिले कहि देने छी, यस तऽ अहीँके यस हेतै या हमर परिवारो रहथिन तऽ सेकेंड यस हेतै, फर्स्ट यसमे नहि अथिन हमर। से टाइम दऽ देलियै तऽ ओके टाइम, चाहे ओ केहन ओ हमरा राष्ट्रपतिके दऽ देलियै टाइम से आ एकटा हम लेबरके दऽ देलियै टाइम, तऽ ओ राष्ट्रपति आबि कऽ मङ्गै छै तऽ नो, हमरा लेल लेबर आओर राष्ट्रपति सेम जे आइ तक मेंटेन हम केने छी, काल्हि हमरा नहि बुझल अइ। आइ तक हँ हेरायल नहि छी हम, कनि कनि दूरमे छी। हेरायल रहितहुँ तऽ एखन अपने हमरा खोजबे नहि करितहुँ। जे नहि हेरायल छी तै खोजने छी। आ एखनो हम हरेक या हम 16 गतेसँ हम फेर शूटिंगमे जायब, तऽ हम अहाँके ओहि क्षेत्रमे हमरा एकसँ एक गवर्नमेंट जॉब हम कनिक दिन बैसो कऽ हमरा इंटरेस्टे नहि। हम जॉबो ओकरे बुझै छियै, अपने पेशाके हम एकरा पेशा, एकर गॉड, एकर सारा चीज हम एकरा बुझि लेने छी। जेनाकि अपने एकदम जे हास्य कलाकार सब छिनायल जाइ छै, वास्तवमे जे कतबो किछु रहै छै, लेकिन जे एक बेर अपने सबके कॉमेडी मतलब कि देख लैत हेतै से ओ सीन, तऽ आदमी कतबो सैड रहै छै तऽ हँसि देबऽके प्रयास अवश्य करै छै। तऽ फेर फिल्म के यात्रा केना अपने के लिए, जे स्टेज के यात्रा सब फेर फिल्मक यात्रा, कोन पहिलका फिल्म अपने के छलै? देखिए, पहिल फिल्म कहबै तऽ अहाँके कैमरा फेस हम केने छी 2051 सालमे, अहाँके की कहै छै विद्यापति कहि कऽ सीरियल रहै, टेपी सीरियल। तहिया हम पढ़बो करियै, बकर बकर इंटरेस्ट हाथी सब ओ। तकरा बाद अहाँके नाटकके क्षेत्रमे रही तऽ एकटा अहाँके फीचर फिल्म हम खेलहुँ, चंखे संगे पंखे। तऽ ओ की भेलै जे 72 सालमे रिलीज भेल रहै, तऽ ओ एलै आ पराते भने अहाँके भूकम्प चलि एलै। रिलीज भेलै तकर परात भने भूकम्प चलि एलै, ताहि लऽ कऽ ओते नहि चललै। तकरा बाद अहाँके यात्रा जे बनलै, नेपाली मूवी, ओहिसँ हम नीक जकाँ नोटिस भऽ गेल, जेकि ओ मूवी ओ दर्शक हमरा नीक जकाँ नोटिस कऽ लेलक, एहन के नोटिस कऽ लेलक जे हमरा बुझू जे घरोमे चैनसँ नहि रहै छलै, तते फौजऽ लागै, जकर परिणाम आइ तक एखन साफ मूवी सेहो अपने शायद छलियै। दाउ साउथ मूवी तऽ नहि खेललियै, साउथ के तऽ सब साथे हीरो ब्रह्मानंदम जी साथे, तकरा बाद रोल खरीदने के प्रदीप रावत ई सब साथे, ओहिमे कैरेक्टरे छै, कैरेक्टरे रोल छै। ओहिमे अहाँके की छै कि एकटा अहाँके 2.25 घंटा के मूवी में बहुत आर्टिस्ट रहे, तऽ आब सब अबतै तऽ किछु ने किछु तऽ कहि के जेतै, तऽ ओहि हिसाबसँ बहुत तऽ नहि, लेकिन आर्टिस्ट के गैदरिंग के हिसाबसँ कहो नहि छै। केहन केहन ओ प्रभाव पड़लै जेनाकि बहुत बढ़िया हिट भऽ गेलै मूवी, बढ़िया चललै एखनो अहाँके साउथो में ओ। उम्हर से केहन जे अहाँके लेल बहुत की सब अपॉर्चुनिटी। देखियौ, अपॉर्चुनिटी बहुत रंग के ई चीज अबै छै, लेकिन अपॉर्चुनिटी अबिते में दौड़ जाइ सेहो बात नहि होइ छै। अहाँके पहिलेओ कहलहुँ जे इम्पोर्टेंस ककरा हम पहिले देने छी, ताहिपर उम्हरसँ छुटकारा भेटै तऽ ने। आब एखने अहाँके मूवी हम अहाँके फागुन तक पैक छी मूवी के लऽ कऽ, तऽ ओहि बीचमे तऽ हम दोसर एंट्री कइए नहि सकै। हँ, आब वएह नहि बनौते तऽ हम ओ टाइम दोसर दोसरके खा सकै, लेकिन जकर हम एग्रीमेंट कऽ लेने छी ओ तऽ फिक्स भऽ गेलै, ओ तऽ रामबाग भऽ गेलै। जेना रविन्द्र जी, जेना एकटा अपने पर जे कही तऽ अपने मिथिलावासी के एकटा की आरोप लगै छै जे वन साइडेड रोल मात्रे जे छै खेलै छथिन, जेना हास्य के मतलब रोल मात्रे खेल रहल छथिन, और रोल हुनका जे छै से मतलब भेट रहल छै कि नहि भेट रहल छै, दोसर रोल किया नहि खेलऽ चाहि रहल छथिन? किया तऽ एकटा कलाकार में अनेक रंग के रूप सँ ओ खेल सकै छथिन, से किया? देखियौ, 9टा रस होइ छै, हम नवो रस के लेल तैयार छी। जेना नाटक में हम नवो रस कऽ लेने छी, लेकिन फिल्म में हम एखन तक एकटा रस मात्रेक करैत आबि रहल छी, आ एखन एकटा मूवी आबि रहल 21 गते, ताहिमे जे कनिक फरक छै, ओहिमे हमर हास्य नहि छै, करुण छै। एहिमे हमर गलती नहि, एहिमे हम अपनाके तैयार केने छी। अहाँके सामर्थ्य तऽ हमरा यूज करू, अहाँ यूजे करऽ नहि हमरा जनै छी, तऽ एहिमे हमरा की कहै छी? हम तऽ तैयारी कऽ के रखने छी। हम कोनो सामान एहिठमा 3-4 किसिमके बेचल रखने छी, अहाँ एकेटा किनै छी खाली, हमर 2टा लए जाइ छी, तऽ ओहिमे हमर की दोष? हम तऽ रखने छी एकदम सामान साँचि कऽ, अहाँ लऽ जाइ छी, अहाँ जे लऽ जाउ। तऽ हमरा ओ आ कॉमेडीमे जाहिमे कैरेक्टर दैये तऽ सएह करबै, ओ तऽ अन्याय तऽ नहि कऽ सकै छी। हमरा देलकै ई कैरेक्टर, हम ओहिठमा करऽ लगबै दोसर, से तऽ नहि हेतै। तऽ एहिमे हमर दोष नहि, हम रेडी छी, हमरा करऽ नहि। ताहि लऽ कऽ हम कते ठमा कहै छै हाथ से कहै छै, तैयो चुपचाप रहै छै, ठीक छै, ओ welcome. लेकिन हमरा से केओ व्यक्तिगत पूछे तऽ हम एकटा कलाकार छी। एकदम स्वागत छै। प्रियंका जी, जे एतेक मंच पर अहाँ छलियै, अखन एकदम चर्चित नाम प्रियंका झा के जखन अबै छै तऽ प्रियंका झा के जखन पेश देखै छै तऽ बहुत अखनो आदमी सब चिन्है छनि, किया तऽ अहाँ सबके जे एफ में लोक सुनै छलै ताहि समयमे लोक कान लगमे एफ एम रखै छलै, तऽ अहाँ सब कहै छी फेससँ बेसी आदमीके जे दीवाना बना देने छै अहाँके बोलीसँ, शोरसँ। तऽ अखन देखै छी जे प्रियंका जी के जे साहित्य ने जखन अपॉर्चुनिटी सब अबै छै ते एम्हर मातृ मंच पर, तकर बाद अपन पूर्ण रूपसँ जे देखल जाय अहाँ तऽ नाटको लिखै छी आ निर्देशक सेहो अहाँ मतलब अथी भऽ चुकल छै, लेकिन पूर्ण रूपसँ अखन अहाँ देखल जाय अगर एक एक अथीमे तऽ कनिक अहाँ घर परिवार विशेष ओझरा चुकल छियै, से किया? स्वाभाविक बात छै, एना छै, सब चीज के टाइम होइ छै, किछु दिन कनि घरो परिवार देखऽ पड़ै छै। हमरा हिसाबसँ कलाकारिता तऽ छै, बच्चे सब कऽ आयल छी तऽ स्वाभाविक छै। और कलाकारिता एना छै, हमसब 2 आदमी मात्रे गार्जियन छी, हम करबै तऽ रविन्द्र जी के बैसऽ पड़तै, रविन्द्र जी करथिन तऽ हमरा बैसऽ पड़तै, स्वाभाविक छै। रंगमंच से घर गुजर नहि चलै छै, नाटक कऽ कऽ घर गुजर नहि चलि सकैया, और काठमांडू में धिया पुता के ओहि लेवल के हाँ एजुकेशन या नहि दऽ सकै छी ऑनलाइन। ऑब्वियसली स्वाभाविक बात छै जे फिल्म नाटक से बेटर छै अर्थ के मामला में। तऽ अखन रविन्द्र जी चलि रहल छथिन तऽ ओ कनि बेसी फोकस केने छथिन। ऑफर नहि आबै छै तेहन बात नहि छै, फिल्मे में दुनू कोइ लागि जेबै तऽ फिल्म के कोनो ठेकान नहि रहै छै, ई बात छै। हमरा फिल्म नहि आबै से बात नहि छै, 1 घंटा के लेल फिल्म के लेल जाइ छियै तऽ 12 घंटा के बाद अबै छियै घर, और 10 दिन के लेल फिल्म के लेल जेबै तऽ 20 दिन के बाद एबै, तखन दुनू बच्चा के फेर स्वाभाविक बात छै, तऽ दुनू कोइ कॉम्प्रोमाइज कऽ के चलहे पड़तै। रहि गेलै रंगमंच, तऽ हमरा फिल्मसँ सबसँ प्रिय सब दिनसँ हमरा रंगमंच लगैया। अखनो हम महोत्सव केने छलहुँ हेँ इंटरनेशनल लेवलके काठमाण्डूमे, तखन हमर सोलो होइते रहैया, फेर एकटा सोलो अपने लिखलहुँ हेँ, अखन तैयारीके क्रममे लागल छी ओ सोलो। तऽ हम कतहु ने कतहु मैनेज कऽ रहल छी, जे टाइम छै घरेमे टाइम दै छी तऽ हम कथा लिखै छी, कविता लिखै छी, तकर बादमे नाटक। ऐसा नहि होइ कि जेनाकि एकटा जे मंचसँ अतेक आगाँ से मतलब चलि गेलखिन रविलर जी, तऽ दुनू गोटा एकेटा क्षेत्र के छियै, ओहि अनुसारसँ हमहूँ आब जे छै से पैघ पर्दामे आबितहुँ, हुनके जकाँ जे छै से हमरो मतलब कि इंडियासँ होइ अथवा एहिठामके मतलब जे नेशनल जे छै से फिल्म सबसँ हमरा अपॉर्चुनिटी आबै, तेहन इच्छा नहि होइ छै कहियो काल? नहि, आबऽ लए तऽ अबै छै, हम अपने नहि टाइम देबऽ पबै छी। आ रहि गेलै कलाकार आदमीके कखनो, हम तऽ कहै छी जे ICU मे भरना रहतै ने आ मौका एतै ने, तैयो कहतै उठि कऽ हम एक बेर रंगमंच पर या फिल्ममे हम जाकऽ करी। आओर हमर व्यक्तिगत हमर इच्छा अइ जे अगर हमर अन्तिमो साँस रहै तऽ हमर रंगमंचे पर मतलब ओ साँस हमर जाय, सुखे हमर, से हमर इच्छा अइ। तऽ रंगमंच छोड़ि नहि सकै छी। किछु दिन कनि कम कऽ देने छियै, कनि स्थिरेसँ जा दऽ रहल छियै, बच्चा सब कनि हुरकि रहल छै, बढ़ि रहल छै, तऽ फेर सरिया कऽ तऽ हल्का मचाबैके छै। आ सब एखन बच्चा एखन कनि 4 साल आओर कनि हमरा कठिनाइ छै। अपन जे तरीकासँ अहाँ सब जे एहिठाम जे मिथिलाञ्चलके लेल एतेक अहाँ सब शुरूमे कऽ चुकल छियै, तऽ ओहि अनुसार कि अहाँ सबके जे प्रेम भाव स्नेह भेटबाक चाही ओ चीज देख रहल छी कि कहै छी जे एकटा कहावत छै मैथिलीमे जे बाड़ीके पटुआ तीत भऽ जाइ छै, कि ओ चीज फील केलियै कहियै? ना, ई बात तऽ सत्य छै। अपन समाजसँ होइ या अपन कलाकारिते सेक्टरके व्यक्तिसँ होइ या सर संस्थाके जे पदाधिकारी सब बड़का बड़का छथिन हुनका सबसँ होइ या अपन राज्यसँ होइ, एतऽके नेता मंत्री या जाहिसँ सब अहाँके कलाकारके जे होबक चाही मान सम्मान भेटक चाही, एकटा मूल्यांकन होबक चाही, ओ कतहुसँ नहि भऽ कऽ अहाँके हवा दालमे चलि रहल छै। जेना तऽ सोचै सुनली हँ प्रज्ञो प्रतिष्ठान छै रे, सुनलियै फिल्म बोर्डो छै रे, लेकिन फिल्म करऽवला आदमी सबके देखै छियै भटकिते छै, हमरा सबके मतलब बहुत आदमीके पतो नहि छै आ ककर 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 नाम देखै छियै। एतऽ प्रज्ञा प्रतिष्ठान छै लेकिन रंगकर्मी के छै, तऽ कएटा रंगकर्मी, कोन रंगकर्मी ओहिमे छै सदस्य, हम तऽ नहि देख रहल छी। तऽ बहुत रङ्गके बात छै, बहुत दुखके बात सब छै। आब जहने कलाकारितो सेक्टरमे राजनीतिके ढुका देबै ने तऽ ओ स्वाभाविक छै ओकर असर पड़ै छै। तऽ कतहु ने कतहु अहाँ कोनो पार्टीसँ छी तऽ बड़ सुन्दर अहाँके ठाउँ भेटत, हम नहि छी कोनो पार्टीसँ, हमरा नहि ठाउँ भेटत। ओ चीज हाबी छै। कोनो रविन्द्र सर अपने लगमे आब जे अखन कहै छै जे मध्य प्रदेशके राजधानी जनकपुर धाम भऽ चुकल छै, एकटा ओन समयमे 21 एहिठाम दिक्कत छलै, बहुत चीज एहन चीज नहि पबै छलै तऽ आदमी एहिठामसँ काठमाडौँ पढ़ाइके लेल आओर अन्य चीजके लेल जाइ छलै, लेकिन आब देखल जाय तऽ हरेक चीज अपना ठाममे मतलब फायद रहल छै। की कारण छै जे अपने आप एहिठाम रहि सकै छलियै, अहूठामसँ अहाँ काज कऽ सकलियै, लेकिन की चीज एहन अहाँ सबके सन्तुष्ट नहि भेलै जे एहिठामसँ जा पड़लै काठमाडौँ? नहि, ओ ओहिठमा जा पर एहि लेल जे हमर काजके जे देखलियै ने व्यस्तता ओहिठमा बेसी ताहिके लऽ कऽ मात्रे, एहिठमा व्यस्तता देखबै तऽ हमरा कोनो ओतऽ फिक्स नहि भऽ गेल छी। हम फिक्स तऽ हम जनकपुरके छी, केओ औतै जनकपुर प्रदेशमे, हम जन्मले छियै तऽ ऑटोमेटिक केओ जे मानि लिअ हमरा जन्मसँ पहिलेवला हमरा पर हावी हैत ओ भऽ सकैए, लेकिन हमरा बादवला हावी हैत से तऽ सम्भव नहि छै। फर्क एतबे छै जे ओ बजैत रहतै ओहिके पाछाँ नहि दौड़ै छै। समय औतै, कते औतै समय, जहन औतै बातचीत करऽके ताहिठमा ओ अपन तर्क रखबो करथिन, हम अपन तर्क रखबे करब। लेकिन एहिठमा देखबै तऽ हम एहिठमा कैला नहि रहबै, आरामसँ रह, लेकिन हम ओतऽ देखै छियै ओहि आ एहिठमा नहि एलियै, ओतै छियै तऽ एहिठमा नहि एलियै, आबि गेलियै। तऽ ओकर की होइ छै, अहाँ कतेक लिंकमे छियै, ओकरा कॉन्टैक्टमे छियै, अहाँ ओकरा अहाँ कते बजेने छियै ताहि पर डिपेंड पड़ै छै। ई अहाँके ओते टाके इंडिया छै से तऽ लोक मैनेज कऽ लै छै, नेपाल एक रातिके नेपाल छै, अहाँ मेची चढ़बै तऽ महाकाली अहाँ परातमे नहि उतरि देबै, तऽ ई तऽ हमरा लेल तऽ चुटकीके खेल छै। जेनाकि प्रियंका जी अखन विशेष जे बात करब जेनाकि ई मिथिलामे बहुत चीज लोप भऽ रहल छै, पाबनि सबमे जे पहिलका के छलै ओ चीज अखन ई सब जे धीरे धीरे लोप होइ छै। अहाँ सब बहुत रंग के जे छै से नाटके के मार्फतसँ देखेने हेबै दर्शक सबके जे कोन प्रकार जेना महिला हिंसा होइ छै, बहुत एहन चीज छै से देखाबऽ के प्रयास करै छै, मिथिला के पाबनि सब कोना होइ छै ओ नाटक के मार्फतसँ देखाबै छै। तऽ ई मिथिला के जे माटि पानि के कोन प्रकार जे छै से अखन उजागर करऽ के प्रयास करै छै? एना से ओ उजागर की कहबै, लगभग अखन के अब घटना की मतलब अखन फोकस कोन चीज पर बेसी कयल जाइ छै या कोन चीज पर हम करै छी व्यक्तिगत, तऽ हमर खास कऽ कऽ जे नाटकके थीम रहै छै या हमर कविता रहै छै या हमर गजल सब रहै छै, तऽ हमर महिलासँ बेसी रिलेटेड रहल। तऽ महिलाके छी तहू सब भऽ सकैए, हमर बेसी फोकस रहै छै ओहिमे। शिक्षा सेहो छै बेटीके लऽ कऽ हमर रहै छै। तकर बादमे दहेज सबसँ अपनो हम प्रवाहमे सोलो केलियै, ओहूमे कतहु ने कतहु दहेजे छलै, दहेजे छेबे केलै। तऽ हमर एक दूटा पॉइंट अइ अपन। आ ओना देश विदेश सब तर हमसब अपन कल्चरके लऽ कऽ तऽ गेले छी, संगमे इहो छथि रामनन्द काका, हमसब जतऽ भेलैए ततऽ गेबे केलियै। अहाँके सब संगे जे पहिने के जहाँ भी साथ संगे साथे साथे जे काज केने हथिन ओ कलाकार सब, हुनका सबके देख रहल छी जे अखन एहि क्षेत्र में जे टिकल छथिन, यथावत छथिन, कि बहुत ठाउँ एहन नहि पाकऽ फसा मतलब चलि गेलखिन अन्य पेशा में? एना छै, लड़की सब जे छलै से लगभग बहुते नहि छथिन अखन। स्वाभाविक बात छै, केना रहतै? मतलब आब कुमारि छलैया, गार्जियन पर, अपन पप्पा मम्मी पर छलै तऽ चल ठीक छै, शौकसँ करै छै। लेकिन आब अहाँ विवाह कऽ कऽ दोसर घरमे गेलियै तऽ मानि लिअ अहाँके बच्चा भेल तऽ बहुत रङ्गके जिम्मेवारी होइ छै, साउस ससुर भेल तऽ जिम्मेवारी होइ छै। तऽ अहाँ जे कहि कऽ जेबै मानि लिअ, तऽ अहाँके ओहिमे उपलब्धि की अइ? अहाँके नहि, अहाँके नहि ओतऽ पैसा भेट रहल अइ, नहि अहाँके किछु मान भऽ रहल अइ। अखन पुरस्कारोके बात करै छियै तऽ पुरस्कारो अहाँ ककरा ककरा दै छथिन? तऽ अहाँके किछो नहि भेट रहल अइ तऽ अहाँके गार्जियन केना जा देत अहाँके ओहि सेक्टरमे? अहाँ सब तऽ क्वेश्चन करत ने। अहाँके गेला 5 घंटा जा रिहर्सलमे टाइम दै छियै, आ भाई तऽ जाइके अहाँ स्टेजपर जे कार्यक्रम करबै तऽ अहाँके फायदा की हैत? से बात छै। तऽ ओहिना करते करते बहुत कलाकार सब महिला सब चलि गेल छथिन। जे लड़को सबमे बहुते आब नहि छथिन, स्वाभाविक बात छै, कैला तऽ आर्थिक रूपे बहुत कमजोर छै ई सेक्टर। हम साहब जे अहाँ तब तक हम रविन्द्र जी संगे बात करबै, तब तक अहाँ जे 2 लाइन एकटा गजल तब तक अहाँ सोचि कऽ रखबै, जो छी वो याद रखबै। आ रविन्द्र जी, जेनाकि ई हास्य एकटा अपने आप बहुत कहै छै, कतबो एकटा टेंशन तनाव के बाद ने कहै छै हंसी सबसँ बड़का उपलब्धि होइ छै, सबसँ बड़का पैघ दवाइ छै। अजय, कोन फिल्म के जे सबसँ विशेष अहाँके जे दर्शक सब, जे श्रोता सब जे मन पड़ाबऽ वाला जे कोन कॉमेडी छलै? ओ कॉमेडी ने, ई अहाँके फिल्म के कबिल यात्रा रहे, ओकरे सुकेल बनले यात्री यात्रा, ओकरे थर्ड सुकेल बनले अहाँके महायात्रा है, फोर्थ के कनि स्क्रिप्टिंग प्रोसेस में छै। तऽ ओहि समय ओ अहाँके की भेलै, करोड़ों के हिसाबसँ दर्शक देखलकै ओकरा। ओकरा अपन देश में मात्र नहि, विदेश में सेहो बहुत पॉपुलर। एखनो अहाँ देखबै ओकर बेसी क्लिप सब निकालि कऽ वायरल तायरल कऽ कऽ ओ सब देखै छै। ओहन ओहन किछु रहै छै। एकटा फिल्म में की रहै छै, बहुत रंग के चलो कोनो कोनो एकटा डायलॉग एहन भऽ जाइ छै जे ओकरा ओ कैच कऽ लै छै। आ ओ ककरो अहाँके जे डायलॉग पसन्द है से स्वाभाविक छै, हमरा नहि हेतै, हुनका नहि हेतै, एहि तरहे होइ छै। तऽ अपन अपन पसन्द के बात होइ छै। लेकिन कहबै समग्र में तऽ हमर अहाँके अधिकांश फिल्म सब हिटे। हमरा अहाँके 90-95 टा फिल्म भऽ गेल। हमरा बुझाइए एहि वर्ष में हमरा 100 सँ ऊपर भऽ जायत। ताहिमे अहाँके हमरा बुझाइए 80 टा फिल्म हमर हिटे हेतै। 80 टा फिल्म हिटे रहि जेतै। ओकरा तऽ स्क्रिप्ट पढ़ही काल में लगभग लगभग पता लागि जाइ छै फिल्म कते जेतै। मेंटलिटी केना बनबै छै? जखन जे स्क्रिप्ट जे ओ अपने सँ मतलब तैयार कऽ कऽ दै छथि से ई रोल करऽ के छै, ओ केना फेर कते कारण रहै छै तैयारी करऽ? नहि, ओ ओ जखन तखन ओ ओकरा लोडे केने रहै ओ कैरेक्टर। ओ की होइ छै, कैरेक्टर के अहाँ अपना आपके मारि के दोसर कैरेक्टर के जीवंत करबै ने, तऽ ओ अहाँके अपना के मारि देबऽ पड़त। ओ हँसी खेल के चीज नहि छै। ओ अहाँके जखन तखन लऽ कऽ हम एखन रहबो करबै, हम इवन एतऽ तक पहुँचल छलहुँ तऽ हम अपन कैरेक्टर याद करै छलियै जे हमरा जिम्मेवारी अइ, ओ लेबही पड़त। ओ आ ओकरा पढ़ै छै, सब सब रंग के पढ़ै छै। हम जेना कोनो भी स्क्रिप्ट तीन तीन बेर पढ़ब, 3 बेर पढ़ब आ तकरा बाद हम अपन जे बाजऽ के तकरा हमरा बाजऽ के अनुसार? नहि नहि, सेम बाजऽ के रहै छै लगभग लगभग, लेकिन अहाँ कोन रिदम में बजै छी, केना छी, ताहि पर डिपेंड पड़ै छै। एना फुल स्क्रिप्ट हम पढ़ब, कोनो सिलेक्शन करऽसँ पहिले हम पहिले स्क्रिप्ट पूरे पढ़ब। पूरे स्क्रिप्ट एक चरण ओ भेल। तकरा बाद हम पढ़ब अपन आ हमर पार्टनर कोन कोन सीन में छी आ कोन सीन में के सब छै, तऽ ओकरा सबके हम देखब जे ई सब केना बजै छै, केना बजलै की, गंथन मंथन करब। आ थर्ड होइ जे सिंगल हमर कथी है। से भेल। तकरा बाद ओ थॉट सब दिन तक थॉटे रहि जाइ छै, मतलब जा धरि फिल्म शूटिंग समाप्त नहि होइ छै ता धरि तक। जेनाकि आगा सब चीज आदमी के याद रहै छै, लेकिन कैमरा पर जखन जाइ छै तऽ फेर कनिक कन्फ्यूज जकाँ, लेकिन हमरा ओ चीज नहि होइत। हमरा कहियोसँ नहि, हमरा ओ जे रहैत ने तहन तऽ हम नाटकेसँ बर्बाद भऽ गेल रहै छी। ओ जे भेलै तहन तऽ ओ आर्टिस्टे नहि भऽ सकै, ओकरा तहन आओर बहुत चीज सीखऽ पड़तै। वएह चीज नहि होबऽके लेल पूर्व तैयारी कयल जाइ छै आ ओ पैशन राखऽ पड़त अपनाके। ओ सब जे करबै तऽ अहाँके ओते इजी आर्टिस्ट बननाइ नहि छै। जी रविन्द्र जी, जेनाकि एहि क्षेत्रमे अखन देख रहल छी जे बहुत अखन युवा युवती सबके सेहो अखन आबऽके इच्छा भऽ रहल छै, अबै छै, लेकिन दुर्भाग्यवश कही तऽ टिक नहि पाबि रहल छै। तऽ एहिमे की केलासँ जे छै से आर नीक भऽ सकै कलाकारिता छै? ओकरा अपने पर डिपेंड पड़ै छै, ओ दोसर किछु कऽ देतै तऽ नहि हेतै। ओ टिकतै केला नहि, एहनो कतहु नहि टिकतै, टिकबे करतै। पहिले अपने आपमे अहाँ अपने के नहि टिकऽ देने छी तऽ अहाँके दोसर केला टिकऽ देत? आ अहाँ टिकबै ताहिके लेल कतेक फेविकॉल लगा कऽ आयल छी जीवन, ओ लगा कऽ अबियौ तऽ नहि टिकतै। जेना अखन देख रहल छी जे ई डिजिटली दुनिया, विशेष कऽ कऽ जे फेसबुक, यूट्यूब, अखन टिकटॉक जहियासँ जे कनिक आब जेना मोनिटाइज कऽ देलकै, तऽ एहिमे विशेष अखन जे कलाकार सब देखा पड़ल आबि रहल छै, तऽ ओ कलाकार सबके अगर काल्हिके डेटमे जे टिकटॉक बंद भऽ जाय, यदि यूट्यूब बंद भऽ जाय, तऽ बुझाइया जे ओ सब व्यक्ति सब टिक सकै छथिन? नहि, ओ केना? ओ टिकटॉक आब बंद भऽ गेलै तऽ आब कलाकारे बंद भऽ गेलै। टिकटॉक बंद भऽ गेलै कलाकार। हमरा सबके जे जेना एखन फिल्ममे की देख रहल छियै, जेना किछु आदमी सब टिकटॉक वाला आर्टिस्ट के सेहो लबै छै, कैला तऽ ओ तऽ मार्केटमे एलै ने, ओ मार्केटमे एलै, नजरमे एलै। नजरमे एलै तऽ की होइ छै, ओकरा नहि जाइ छै बजबै छै, ऑफर नहि अबै छै तेहन बात नहि छै, ऑफर अबै छै, लेकिन ओकरा जखने फिल्ममे ऑफर अबै छै तऽ ओहिठमा ओकरा जे छै से दाँती लागऽ लगै छै। गेला तऽ ओ एकटा बनेने छै टिकटॉक, ओ बंद घरमे एकटा नाचि लै छै, गाबि लै छै, एकटा फ्रेममे राखि लेलक आ ओहिमे वीडियो पूरे बंद कऽ लेलक आ नाचि। लेकिन ओहिके अलावा वाला जे छै, जेना फिल्म लाइन भेल, नाटक भेल, ओ बंद कऽ कऽ अहाँ असगरे नाचि लेबै तऽ नहि हेतै, असगरे अभिनय कऽ लेबै तऽ नहि हेतै। रिहर्सलो करबै तऽ अहाँके 10 आदमीमे करऽ पड़त। इवेन शूटिंग करै छै जे बिगड़ियो गेल तऽ अहाँके रिटेक कऽ सकै छी, तहूमे अहाँके 60, 70, 100 आदमी रहै छै। अगर बन्द बन्द कोठामे लऽ रहल छी तऽ अहाँके 50, 60 आदमी अहाँके अगल बगलमे, आ यदि ओपन शो भेलै तऽ अहाँके दर्शक कते, शूटिंग देखऽवला सब रहै छै, तऽ 500 आदमी रहै छै। तऽ अहाँ ओ बिसरि जाउ जे कै आदमी छै, की छै। हँ, तऽ आब ओ बिसरि कऽ फेर एहन नहि बिसरि जाउ जे कैमरो छै लागल, से ओ बिसरि खतम। कलाकार के एकदम एकटा स्पॉट पर एकटा लाइन बाजऽ लेल ओकरा बहुत चीज के रहै छै दिमागमे, जे सबसँ पहिले हम कैमरामे छी, दोसर बात कतेक लेंस लागल छै, 50 लागल छै कि 85 लागल छै कि 25 लागल छै। तऽ आब ओ लागल छै कतेक तऽ कहऽ पड़ै छै जे एते से एते छौ तोहर, एते छौ। हमरा सबके लेंस लगा दे तऽ बुझि जाइ छै कतेक लेंस लागल छै। 25 के हो, एते नाचके, एते करके, तऽ अहाँके ओ कॉन्शियस भऽ जाउ जे हमरा एते ई लगे। जी रविन्द्र जी, जेनाकि पहिले के रविन्द्र जी में आ अखन के जे रविन्द्र झा के लोक देखते तऽ कतेक अपना आप में बदलाव, अपना आप में प्राउड महसूस आ देखऽ के जे दृष्टिकोण छै आदमी के, ओ कोन प्रकार से? खाली स्किन आ एज में मात्रे फरक छै। एज कनि पहिले से बेसी देर गेलै, स्किन कहि जतेक कलाकार अथी होइ छै ओतेक निखरै छै ने। तऽ निखरैत हेबै, पहिले से नीक लगैत हेबै से अलग बात छै, पहिले से खरापे लगैत हेबै से अलग बात छै, लेकिन हम अपना आपके ई बुझै छियै, हम जन्म लेली तब जे संघर्ष छलै ओ संघर्ष के अखन बहुत बहुत रिलैक्स, हम बहुत रिलैक्स में छी एखन जे प्राउड नहि महसूस करै छै। एखनो तक हम स्टूडेंटे छी आ स्टूडेंट एखनो तक हम किछु ने किछु अध्ययन करबे करै छी। अगर ओहन नहि रहितै तऽ हम कोनो भी, हिनका बुझल छनि, फैमिली छै तै एखनो हमरा फैमिली में ओहो सबसँ देखै छै आधा आंगनी मानल जाय अहाँके, जे आधा शरीर मानल जाय। हमरा एखनो अहाँके जे मूवी खेल लेने छी सेहो I think हेबे करतै, आ जे नहि खेलने छी, जे खेलऽवला छी से स्क्रिप्ट सब राखल छै, तऽ हम ओकरा अध्ययन करैत रहै छी। जेना प्रियंका जी में जे अपने के सबसँ नीक अगर एक बेर में पूछल सके जे की एहन बानी छनि हुनकर जे आदत जे नीक लगै अछि आ कोन एहन आदत छनि जे प्रियंका जी के नहि नीक लगै छै? नहि नहि, सबसँ नीक हमही कहै छी, बढ़िया आर्टिस्ट छै। हाँ। बस। आ जे चीज नहि नीक लागल? आब नहि नीक लागल, आ ओ हमर घरे वाली छै, ताहि लऽ कऽ नहि नीक लगै छै। बेकार हमर घर वाली बनलै। अहाँ नीक आर्टिस्ट छलहुँ, असगरे रहितहुँ तऽ आओर व्यस्त रहितहुँ। आब अहाँ मम्मी भऽ गेलियै तऽ स्वाभाविक छै, केहनो दुनिया के केहनो घर ई आदमीये जीवन में है। अपने अहाँ इतिहास पढ़बै, भगवान के केओ देखने नहि छै, लेकिन इतिहास पढ़ि कऽ भगवान मानै छै, तऽ हुनको घर में वएह लीला छनि। जहिया जानकी जी रहथिन कुमारि तऽ हुनकर अलग दुनिया रहनि, आ जहन लव कुश एलनि, जहन राजा रामचंद्र से विवाह भेलनि तऽ दोसर लाइफ में गेलखिन, आ लव कुश भऽ गेलनि तऽ तेसर लाइफ चारिम तऽ ओ बीते गेल। हमरा तऽ एहने छै अहाँ जवाब देबै, कियाकि तऽ महिला सब विशेष आर्थिक सिम्पल मतलब छियनि, आ ओ एते कहै छै महिला सब ज्यादा विशेष मेकअप तेकअप में समय लगा दै छथिन, तऽ हमरा लागल कहूँ से उल्टा। नहि, ओ तऽ छै नहि, ओ चीज सब छै, ओ चीज कर छै, लेकिन ई बात बुझऽ पड़तै जे ओ महिला छै तऽ ओते अहाँके छराती पर मुक्का मारि लेबऽ पड़त। कैला तऽ अपन चाहे हँ ठीक नहि पहिरतै कि नहि हेतै। अहाँ गौर करबै, एखनो अपना समाज में टोले पड़ोस में देखैत हेबै, इवेन खास कऽ कऽ भोर खन कऽ बेसी भेटत। कैला हम ई चीज सब वाच करैत रहै छी, पकड़ैत रहै छी जे मर्द सब कोनो कोनो अहाँके अंडरे पेंट पहिरने घूमैत रहत, सेंडोए पहिरने घूमैत रहत। वो जे पाटा पाटी के जे रहैए अंडर पेंट, ओकरा ओ सब हाफ पेंट बुझि कऽ आराम से घूमैत रहै छै, लेकिन महिला के नहि सम्भव छै। ताहि लऽ कऽ महिला के एकटा जे चीज छै ताहिमे बंधेज नहि होबाक चाही, ओ होबऽ के चाही। लेकिन तैयो हमर ई रहैए, जहन अहाँ काजक महिला छियै, दोसर के अहाँ टाइम दऽ कऽ अहाँ दोसर टाइम अहाँ केओ खरीद लेने ये, तऽ एकटा बात बुझि लियौ, अहाँ बिकौआ छी। तऽ बिकौआ के कनिक अहाँके टाइम के लिहाज करऽ पड़त। यदि टाइम के नहि ये तऽ ओ हमरा फुटली आँखि नहि सुहाय। चाहे एहन प्रियंका जी संगे भेल छै जे कहियो एहन मतलब समय निकलऽ के छै आ विशेष टाइम लग? हाँ, रहै छनि, भऽ जाइ छनि, लेकिन की होइ छै कनि बुझि जाइ छै। लेकिन ई जे हम बुझि जेबै जे जानि बुझि कऽ करै छै तऽ अलग बात छै। आब हमर सबके घर की धिया पुता वाला घर ये, तऽ कनि ओ बच्चो के एखने एतऽ एलहुँ हँ तऽ बहुत कते मैनेज केने हेबै से हमसब जानै छी, आ नीक जकाँ तऽ ओ चीज सब कनि देखऽ पड़ै छै। आ सब चीज जहन ककरो जन्म देने छी, हमरा ओ ओकरासँ पूछि कऽ नहि, ओ हमसब ओकरा जन्मेने छियै तऽ हमरो सबके फर्ज बनैया जे ओकरा सबके ओहिना नहि रहक चाही। तऽ सब चीज मैनेज कऽ कऽ तहने सम्भवो छै, नहि तऽ सम्भव नहि छै। आ दोसर बात, ई सब लाइन में एनाइ गेनाइ ई सब की छै, देखियौ अहाँके दूसत लोक के अहाँ बेकार कहै छी, केओ लोक बड सुंदर छै दुनिया में, यदि खराब नहि रे जन्म लेने रहितै तऽ नीक के जन्म नहि होइतै। ताहि लऽ कऽ ओ जरूरी छै खराब जकरा अहाँ कहै छी ओ खराब होनाइ, तै ने हम अहाँ स्ट्रगल करबै नीक बनबऽ के लेल, तऽ हमर अहाँके रोजी रोटी बढ़त। अगर सब नीक भऽ गेलै तऽ रोजी रोटी बंद भऽ जायत। एकदम। प्रियंका जी, हम चाहबै जे अहाँ एकदम नीक जे छै से गजल गुनगुना दी। याद एकोटा ले, मोबाइल एहन जे हम बौआ के धऽ के एलियै। कलाकार के कहै छै जे रोल के लेल सोचऽ नहि पड़ै छै। ए तने होते सटी का, लेकिन दिमाग में तेहन किछु नहि। एकटा जे सबसँ अहाँके मतलब हेतै फेवरेट कोनो, यहाँ हमेशा गुनगुनबैत हेबै? दिमाग में किछु नहि आबि रहल एखन से, जनप्रवाह वाला डायलॉग सिवा किछु नहि दिमाग में चल। जेना आब अखन केना छै सोच जे आब अहाँके दोसर पीढ़ी बीत रहल छै, तऽ मतलब कि जे बच्चा छै, अहाँके बेटा बेटी छै जी? हाँ। केना जे हुनका सबके की छै जे मतलब कलाकारिता क्षेत्र में आनी, अपनो सब पैघ जे छै से कलाकार बना दी, कि केहन सोच छै या तऽ? नहि, ओ बच्चे सब पर छै, ओकरा सबके जै लाइन में जाके मोन हेतै हम सब ओके छी, रेडी छी। लेकिन पहिने करऽ पड़लै। आब आइ काल्हि हमर सबके समय में जे एक्टिंग छलै तै के अखन के बहुत आब फरक भऽ गेलै हर चीज। बस ओही सेक्टर में जेतै तऽ बढ़िआँ से जेतै से बात, आओर दोसर सेक्टर में एतै तैयो welcome छै। लेकिन प्रेशर कर नहि जे हँ तोरा इच्छा छौ तऽ कर, नहि इच्छा छौ तऽ नहि कर। इसकुल सबमे अपन करैया डांस तांस, बड़ सुन्दर इसकुल के छै, लेकिन अखन तक मंच संच पर नहि। एहि बेर कनि मोनो डोलल छलै, मम्मी करू, हम कहलियै कर, टाइम छौ। नहि भेल या तऽ नहि केलकै, तऽ तेहन टाइप के नहि छै, लेकिन रहबो करतै तऽ शायद सबके के सपोर्ट। जेनाकि रविन्द्र जी के एहन कोन चीज है जे अहाँ के मन बड़ नीक लगै छै आ कोन एहन चीज छै जे अहाँ के नहीं मन पबै छै? रविन्द्र जी के सब चीज तो नीके लगै छै, ई जे के छन सब किछु तहने अखन तक 15 साल से टिकल छी ने। कखनो काल के मेल रहै छै पिता जाइ छथि तऽ मतलब होइ छै जे कखनो जँ हमर बिगाड़ी किछु कहि देलक। हँ, हिनकर अब एना छै ई जे घर में रहै छथिन ने तऽ लगभग हमर 60% काज कर दै छथिन। अच्छा। हाँ, घर में रहै छथिन आ नहीं रहै छथिन तऽ सब हमरे करऽ पड़ैया। अब मशीनों में से कपड़ा जाके सुखा देलहुँ, किचनों के काम सब कर देलहुँ, ई चीज एतऽ किया रखने छी, ओ चीज एतऽ किया रख देल, अरे हम सम्हारै छी, अहाँ नहीं रहै छी तऽ अहाँ छोड़ि दियौ ने, जतऽ जे सामान छै रहऽ दियौ। तऽ नहि, कनि हुनका ई सबमे रहै छनि और से चीज नहि नीक नहि कहि सकै छियै। आ ओना सहयोग हमरा बहुत करै छथि, आ एतेक हमरा नहि लगैया जे हम बहुत काज सब इएह करै छथिन, जे जेना एक्वेरियम माछ ताछ पालै छथिन से सब हमरा किछु नहि करऽ पड़ैया। एहन छै जे विशेष अहाँ सबके बीच में कहै छै जे श्रीमान श्रीमती के बीच में कनिक नोक झोक भेल ओहो नीके रहै छै, तऽ एहन जे कते घंटा एहन भऽ सके जे अहाँ नहि बाजल आब कोनो एहन चीज, कते काल अहाँ हुनका संगे जे छै से रुष्ट भऽ कऽ रहि सकै छी? तेहन तऽ नहिए छै ने, कथी रहतै 10-15 मिनट। हाँ, अवश्य भर चाय बनेलहुँ, चाय अहाँ टेबुल पर धऽ देने छी तऽ हाँ एते फेर मतलब फेर जाता से मतलब बजबो करै छी, पितालो छी, से भइल बात अपन तऽ सब पित नहीं लहरै छै तऽ हम ओहो नहीं मोन लगैत रहै छै। हाँ, पहले तो हाँ, आ पितो एकदम पते नहीं लगैत रहै छै एकरा पिक कही कि की कही, अपनो कन्फ्यूज रहै छै। से आई जे ते खाली यार रहै छै, कोनो हमर रहै, कोनो चीज के स्थान रहै छै। अब तऽ सत्ता भी हटलियै तऽ ओते किया चाभी ओतऽ तऽ लऽ लेलियै। ठीक छै, बहुत बढ़िया काज कऽ लेलियै, बहुत बढ़िया। आब ओहि चाभी के की काज छै, अहाँ जतऽ सोचली ततऽ दऽ देब। कैला तऽ हमर की रहैया, अहाँ एखनो 20-15 बरस के धायल चीज अहाँ खोजि लिअ हमरा सब, हाँ से तऽ, लेकिन केओ छू देतै तकर गारंटी हम नहि लेब। हमर की अहूँ हमहूँ देख लेलियै, अहूँ देख लेलियै, दुइए आदमी छी आ दूटा बौआ छै, ओहो देख लेलियै, यूज कऽ सकै छै, लेकिन ओहि चीज के ओते फेर ओते धऽ दियौ। कैला तऽ हम डायरेक्ट जेबै। एकर अर्थ ई भेलै जे रविन्द्र जी तखन जाकऽ पिताई सबके। आ तखन एतऽ कैला धऽ देलहुँ, ई सामान एतऽ एहि लेल हमरा अहाँके पहिलो कहलहुँ, टाइम के बहुत खतरनाक लोक छै। टाइम ओ खोजऽमे हम टाइम वेस्ट केला करू, जकरा ऑलरेडी हम व्यवस्था केने छी। आब मानि लिअ कतहु पड़ि गेलै आ ओ एकदम जरूरी भऽ गेलै तऽ आब किने कऽ लाउ, तऽ वेस्ट भऽ गेल, काम बिगड़ि गेल ने, ओ घरेमे छै। ओतबे कहली यूज करऽके, बस एकदम सिंपल। एहन रविन्द्र जी एले कहियो जे अहाँ दुनू गोटा के संगे संग जे काल्हि अगर आबे अपॉर्चुनिटी जे फिल्म के लेल तऽ संगे दुनू गोटा मतलब खेलबा? बहुत बहुत आयलो छै, ऑफरो अबै छै। हमरा सबके अहाँके प्रॉब्लम इएह भऽ जाय, एखन अहाँके 21 गते आबऽ वाला अइ, तऽ एहिमे दुनू आइ मन बिना गोदाम वाइफे हसबैंड सिखलक, बच्चा पढ़ैत रहै छै स्कूल, बहुत बढ़िया। एकर टेम दे दुनू गोटा के। आ माय बाबू छियै दुनू गोटे, हमर बचिया पढ़ैत रहै छै स्कूल में। ओ झूठ के लए कऽ ओ रियल में बहुत बढ़िया मूवी छै, से 21 गते आबि रहल अइ अहाँके, ओ पूरे बच्चा के देखबा वाला मूवी छै। हमसब स्टोरियो देलियै तऽ प्रियंका के सेहो प्रस्ताव हमरे लग कहल केलक जे सब बूढ़ा बूढ़ी खेलने ऊपर से बोले एक चोटी प्रियंका लाई सौदा। आ तथापि हम की कहलियै ओकरा एना एना प्रॉब्लम छै, तऽ ओ की कहलकै हम ओकरे हिसाबसँ शूटिंग राखि देब, से शूटिंग हेतै काठमांडू। तऽ हम कहलियै एना कऽ राख, शुक्र आ शनि मिला कऽ राख, शुक्र के शुरू कऽ दही कनि आ शनि के फुल टाइम लगे, एहि लेल बौआ के स्कूल के कनि कनि स्कूल ओतऽ के की छै एबसेंट, जेना हम जे टाइम के पिता जाइ छै तेना ओतऽ एबसेंट सँ कनि गार्जियन के लगै छै पढ़ाबऽ, तऽ हमरा ओ बड डर लगैए स्कूलसँ कोनो प्रकार के कंप्लेन नहि आबक चाही, कैला तऽ हमरा तरफसँ कोनो प्रकार के स्कूल के शौखे लागल हेतै जे कंप्लेन आयल हेतै, तऽ तहिना हम चाहैत रहै छी, तऽ ओहन रहै छै तऽ मैनेज होइ छै। तऽ अहाँके एहिमे ओहिना ओ केलकै टाइम, तऽ हम समझ जाकऽ हम रहबो नहि करियै, हम दोसर मूवी में रही शूटिंग में, आराम से हिनका गाड़ी से लऽ गेलनि, हिनके हिसाब से टाइम टेबुल सब शूटिंग कऽ हिनकर पार्ट से खा कऽ हिनका बजाबते घर में पठा देलकै। तकरा बाद दोसर बेर हम एली तऽ शनि दिन राखि कऽ दुनू गोटे गेलहुँ, दुनू गोटे ओ पार्ट खेलै, जेना अहाँके महाजात्रे फिल्म सब खेललियै तऽ चितौन में शूटिंग रहै, तऽ शुक्र के प्लेन सही गेलखिन, शुक्र के नहीं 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 शूटिंग तूटिंग कऽ कऽ शनि तक कऽ कऽ ई प्लेन से चलि एलखिन, हम ग्रुपे में एलियै। तऽ तेना कऽ मैनेज होइ छै। तऽ कैला तऽ फिल्म अपने में विषय छै, अहाँ गेली फिल्मे नहि नाटको, अहाँके ई लाइन केहन छै एतऽ अहाँ पहिले छोड़ि दियौ आ नहि चलि गेलियै तऽ अहाँके की अइ ओ समस्या नहि बुझत। विश्व के सबसँ बड़का समस्या वएह छै, अहाँके ओ करऽ पड़त। जेना एखन हमर मूवी शूटिंग में अइ, हम ओहिमे नहि जैतियै, हमरा नहि टेंशन अइ। जेना हम टच नहि केने छी एखन तऽ हम एक दू दिन बढ़ा रहल छी टाइम, तऽ मैनेज होइ छै। जहन हम सेट पर चलि जेबै तऽ हमर कोनो बात नहि, हम स्विच ऑफ बंद फेक दियौ मोबाइल, खाली ओकर काज करऽ पड़त। कैला तऽ ओ एकटा फंडा छै, ओ चीज सब बुझऽ पड़त। वएह पैशन आ वएह चीज नहि बुझै छै तऽ कलाकार पिछड़ि जाइ छै, तऽ कहै छै जे ई नहि छै ओ नहि छै। नहि, कैला नहि छै, अहाँ अपना आपके पहिले मैनेज करू। एते इजी चीज नहि छै ई, बुझलियै? कोनो भी लाइन अहीं लग कोनो जन के अहाँ बजा लेने छी, जन कहि देने हँ तऽ अहाँ वेट करै छी कि नहि करै छी? आ यदि नहि आयल तऽ अहाँके कते पित्त लहरैत हैत, अहाँके टाइमो गेल आ काजो नहि गेल। तो एक रत्ती ओहि चीज में अहाँके एते अहाँके तनाव दऽ सके तऽ ओ तऽ अहाँके अर्थ सहित टाइम सहित कलाकार हो छै कि ओ अपन समय नहि। हँ सर, ई केओ गलत छै, हम तखनो कहलहुँ टिकटॉक पर अहाँ लेलियै तऽ कहलहुँ वएह बात छै। देखू कोनो भी लाइन के अहाँ पहिले स्थिर भऽ जाउ। आ एकटा बात हमेशा याद राखी जे प्यार धेलहुँ ने ठीक से कि अर्थ खोजऽ लगै छी, से नहि, अर्थ जेतै कतऽ, अर्थ के तऽ आबही के छै। निखार पैसा से ना आउ नहि एली तऽ अहाँ घर में रहब ने, लेकिन पहिले अहाँ अपना आपके तैयार तऽ कऽ दियौ। अहाँ अपन मूर्ति तैयारे नहि केने छी आ बिकावल मार्केट में हल्ला करै से नहि, अहाँ तैयार करियौ ने, एबे करतै। ओ घूमै छै, चक्र छै, ओ चक्र में एबे करै छै। आ जखने अहाँके पसन्द अहाँके नीक लागि गेल हमर चीज तऽ हमर तऽ ओ बिकाउ भऽ जायत, बिकाउ भऽ जायत तऽ कीनऽ वाला ग्राहक सब औत। तऽ इएह चीज अछि। जेना फिल्म के कहै छी कलाकार, कलाकार छै, हम नया एकटा रखल यऽ एखन इंडस्ट्री में सबसँ फर्स्ट ओ चीज आबऽ लगलै हमरे, जे हम अपना आपके सेल्समैन सेहो बुझै छी। फिल्म के कलाकार छी लेकिन सेल्समैन छी हमसब, फिल्म देख देखा के बेचै छी, बेचै छी, लेकिन सेल्समैन छी, मालिक के और छै। तऽ ई हम नया शब्द एकटा अपन यूज करऽ लगलियै, पर्सनल हमर यूज है, अपने ककरो मुँहसँ नहि सुनने हेबै है, लेकिन एकरा एना तऽ कैला तऽ एकरा हरेक एना एना चलै, एना बुझियौ, एना लबियौ। पहिले अहाँके केओ पैसा तीरने अइ, समय किनने अइ, अहाँके कोनो वस्तु अहाँ देलियै चलि गेलै तऽ ओ नीक बेजाय छै अलग बात छै, लेकिन अहाँके समय किनने अइ तऽ अहाँ ओकरा लेल स्टैंड बाय रही। जी रविन्द्र जी, जेनाकि अपना सबके बात बहुत ज्यादा छलै करऽके, लेकिन समयके अभाव जे कहै छी जे पड़ि जाइ छै। हम चाहबै जे अपने जे मिथिला वासीके लेल, जे अपने के श्रोता राष्ट्रीय स्तर में अंतर्राष्ट्रीय स्तर में जे छथि, हुनका सबके लेल की संदेश छोड़ऽ चाहि रहल छी? हम देखियौ संदेश की देबनि हम, ओ सब अपने बहुत महान छथि आ तथा एकटा सामान्य कलाकार भऽ कऽ तऽ हम इएह कहबै जे छी जेना छी हतोत्साह नहि हो कोनो भी चीजसँ, एकदम अपना के हँसी खुशी रंगीन रखने रहू। आ खास में टोल के आ दुनिया के बाद में देखब, पहिले अपना फैमिली के देखू। फैमिली देखबै तऽ टोल के देख लेबै, टोल देखबै तऽ गाँव देखबै, गाँव देखबै शहर देखबै, एना तऽ पहिले ओतऽसँ शुरू करू। नीक बेजाय हमरा फल्लाँ कऽ देलक चिल्लाँ कऽ देलक ओहिसँ अपन गलानी नहि फील करू। कोनो शारीरिक रूपे अहाँके कोनो कष्ट तऽ केओ कहि देलक, ओकरा गलानी फील नहि करू। भगवान के देन से एना छै, और एकदम मस्त से चलू, आगा चलू, चलैत रहू। हाथी बन के चलि गेली तऽ समाज एक्सेप्ट करबे करत, मुदा घुमुआ कुकुर बन के रहब तऽ असंभव। जी प्रियंका जी की कह सकबे? रविन्द्र जी सब चीज कहिए देली। एकटा बात नहि, कलाकार के जखन जे बात एतै तऽ अखन न छै, लेकिन जखन स्टेज पर चलै छै तखन कैरेक्टर रहै छै, रोल खेलक ओ अलग भऽ जाइ छै, ओ ओकर अपना लेल आगे छै। हाँ सही बात छै। समाज के एतबी कहबै जे बहुत प्रेम माया अहाँ सब देने छी, और हम रंगमंच में रही या रिजो में रही या अखन काठमांडू छी तऽ सबके प्रेम अइ अहिना बनल रहे। और हमर सबके फिल्म आबि रहल छै, कनि प्रचार प्रमोशन तऽ दिए, कार्तिक 21 गते आबि रहल छै मन के मन बिना को धन, ताहिमे हमर सबके किछु रोल अइ छोट छै। अहाँ सब ई फिल्म देखऽ वाला छै, पेरेंट्स के देखऽ वाला छै, बच्चा के देखऽ वाला छै, टीचर के देखऽ वाला छै, तऽ प्लीज अपने सब जाकऽ फिल्म देख देबै, इएह कहब। अहिना जनकपुर सुन्दर राखू, सफा राखू। अखनो कतौ नहि कतौ देखलियै रोड सब, आ ई मेन मेन रोड सब बनल छै, लेकिन गली कुची अखनो कतौ नहि कतौ ओहने अवस्था छै। तऽ इएह कहू, सफा राखू, नीकसँ रहू, अपनो मन विचार सफा राखू, सएह कहब। हम एकटा बिसरि गेलहुँ फिल्मके, फिल्मके नाम पर जेतै। वास्तवमे एहिमे हमही सब खेललियै मन बिना को धन, तैं नीक हेतै से बात नहि छै। ओहिमे वास्तवमे ओ कथा नीक छै, एहिमे कलाकार बादमे देखत। ओ कथा जे चीज छै, एकटा होइ छै ने जे हम देखी, मनोरंजन करी, आ वास्तवमे होइ छै से पाबिके यदि ओ देखी तऽ रियलमे ओ मूवी बहुत बढ़िआँ फिल्म छै। ओ अवश्य यदि अहाँ सबके मौका मिले तऽ ओ फिल्मके मिस नहि करब। ई कार्तिक 21 गते से हॉलमे आबऽवला अइ। आब जनकपुरमे कते लगैए, ओना तऽ ओहि दिन फोन केने रहै तऽ हम कहने रही जे गिरजा डाली लगै छै, नेपाली मूवी लगै छै, लगबियह। तब ओहू तरहे हम कोशिश करबे केलहुँ, तथापि लागि जाय तऽ प्लीज मिस नहि करब, रियलमे बहुत नीक मूवी छी। चल, बहुत बहुत धन्यवाद देवा साहब अप्रतिम के। इनकर जे फिल्म 21 गते रिलीज होबऽ जा रहल छै मन बिना को धन, ई सुनही में जे छै से एकटा अलग लगै छै, किया तऽ ई दिल से जे छै से ई नाम निकलल बुझाइ छै आ सोचल बुझाइ छै। ताहि दुआरे अवश्य अपने सब जे छै से अगर लगतै सोनापुर धाम के गिरजा में, हनुमान में, नीलम में, कोनो में लगतै तऽ अवश्य अपने सब देखऽ चाहे। हिनका सबके कलाकारिता के यात्रा जे छै से एहि प्रकार देश चुमे विदेश चुमे, हिनका सबके सफल कार्यकाल रहे, हिनका सबके धन्यवाद देब। फेर अगर हेतै तऽ भविष्य में हमसब फेरसँ अन्ना बैस कऽ जे छै से बातचीत करब। अखन के लेल कार्यक्रम से हम चांदी विदा, नमस्कार।